नमस्कार, अहाँ सब देख रहल छी SCS news. हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी भारत के पूर्व प्रधानमंत्री और जन जन के नेता स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी के बारे में, जे आब हमरा सबके बीच नहीं रहला। 16 अगस्त संध्या 5:05 पर वो एहि दुनिया के अलविदा कहि देलनि। भारतीय जनता पार्टी के संस्थापक अध्यक्ष और पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी 16 अगस्त संध्या 5:05 पर एहि दुनिया के अलविदा कहि देलनि। ओहिसँ पहिले अटल जी के लेल प्रार्थना के एकटा विशाल दौड़ चलि रहल छल, जाहिमे देश ही नहीं बल्कि विदेश में बैसल हर भारतीय और हर आमजन अटल जी के जल्द स्वस्थ होय के कामना कऽ रहल छल, लेकिन नियत के किछु और ही मंजूर छल। अटल जी के स्वास्थ्य में गिरावट 14 अगस्त से शुरू भेलनि और ई गिरावट एतेक तेजी से हुअ लगलनि जकरा डॉक्टर सब सम्हालि नहि पेला। एम्स एहन प्रतिष्ठित संस्थान के डॉक्टर सब जखन एड़ी चोटी के मेहनत लगा देलनि, सारा इक्विपमेंट्स के मदद लेल गेल, लेकिन एहि सब के बावजूद होनी के किछु और मंजूर छल और 16 अगस्त संध्या 5:05 पर पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी एहि दुनिया से विदा भऽ गेला। लेकिन एकटा एहन छाप छोड़ि गेल छथि जे मिटनाइ असंभव अछि। स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी एहन शख्सियत छलाह जिनका सुनय के लेल लोग बेसब्री से इंतजार करै छल। ओहि जमाना में, जे जमाना में सिर्फ दूरदर्शन और आकाशवाणी के सहारा छल देश के जनता के पास, ओहो समय में अटल जी के भाषण जखन सदन में या कतौ राजनीति के मैदान में होइ छल और ओकर प्रसारण होइ छल, तो लोग सारा काम छोड़ि कऽ दूरदर्शन और आकाशवाणी से चिपकि जाइ छलाह। अटल जी के शब्द में एहन क्षमता छल जो लोग के अपना तरफ खींच लै छल। कई एहन वाक्य अछि जाहिमे अटल जी के सुनलासँ न सिर्फ ज्ञान भेटैत अछि बल्कि एहन एहन ज्ञान भेटैत अछि जेकर अध्ययन करैके लेल कई किताब खोजऽ पड़ि सकैए, लेकिन एकटा ओहि भाषणमे ओ सारा ज्ञान समेटल रहै छल। संसद में जखन ओ पहिल बेर प्रधानमंत्री बनल रहथि और संसद में विश्वास प्रस्ताव पर ओ भाषण कऽ रहल छलाह, ओहि दौरान कई टीका टिप्पणी भऽ रहल छल, लेकिन अटल जी तऽ अटल जी छलाह। अटल जी पर सेकुलरवाद के आरोप लागल जाहिसँ ओ तिलमिला गेला और एहि सेकुलरवाद के ओ एहि तरहसँ धज्जी उड़ेलनि जे सारा सदन स्तब्ध रहि गेल। अटल जी कहलनि जे हमरा पास संख्या नहीं अछि, लेकिन हम भरोसा दिया रहल छी जे हम जा रहल छी आबै के लेल। 13 महीना के अटल जी के जखन सरकार बनल छल तऽ विपक्ष द्वारा लगातार हुनका पर कई तरह के आरोप लगायल जा रहल छल, लेकिन अटल जी एकटा एहन शख्सियत छलाह जे आरोप से बहुत डराइ छलाह। हुनकर कहब छल, ओ भगवान राम के एकटा ओ वाक्य के बराबर दोहराबैत रहै छलाह जाहिमे हुनकर कहै के मतलब छल जे हमरा यदि डर होइए तऽ सिर्फ अपयश। सदन में विपक्ष के नेता सोनिया गांधी द्वारा हुनका पर किछु आरोप लगाओल गेल और आरोप एतेक ज्यादा गंभीर छल जे अटल जी ओहि आरोप के शब्द सबके बहुत ही खिंचाई केलनि और ओ कहलनि जे ई आरोप लगाबै के लेल शब्द सबके चयन जे कयल गेल हन, लागि रहल अछि जेना शब्दकोश खोलि कऽ बैसल गेल हुए और चुनि चुनि कऽ शब्द हमरा विरुद्ध तैयार कयल गेल। अटल जी सिर्फ राजनीति नहीं बल्कि कवि सेहो छलाह और कवि एहन जे हुनका जे बात कोनो ढंग से जोरदार तरीका से कहे के रहे छल, ओकरा ओ कविता के माध्यम से एतेक बढ़िया ढंग से कहि जाइ छलाह जेकर कोनो वर्णन नहीं भऽ सकैत अछि। पाकिस्तान पर ओ कई कविता बनौलनि जाहिमे हुनकर एकटा कविता चिंगारी से खेल बुरा होता है बहुत ही मार्मिक छल और पूरा दुनिया के जतावे के लेल काफी छल जे भारत कश्मीर के मसला पर कखनो नहीं झुकि सकै अछि। संगे संग ओ पाकिस्तान के हरदम चेताबै छलाह जे अमेरिका के सह सँ ओ भारत के सर झुका लेत ई संभव नहीं अछि, कियाकि स्वतंत्रता तऽ फ्री में पाकिस्तान के भेट गेल, ओहिमे तऽ किछु ओकरा लागल नहीं, लेकिन एकर मतलब ई नहीं अछि जे ओ कश्मीर के मसला पर भारत के सर झुका लिया। 1998 में जखन अटल बिहारी वाजपेयी के दोसर बेर सरकार बनल तऽ सदन में विश्वास प्रस्ताव के दौरान हुनकर एकटा भाषण भेल छल और ओ भाषण एतेक विलक्षण छल जकरा हमरा एहन एहन राजनीति शास्त्र के विद्यार्थी और पत्रकार के लेल एकटा मील के पत्थर साबित भऽ रहल अछि, जकरा बार बार सुनला के बावजूद फेरसँ सुनैके मन होइत अछि, किएक तऽ ओहि भाषणमे शब्दक गरिमा और संसदीय परंपरा के ख्याल एतेक बेहतरीन ढंगसँ अटल जी रखने रहथि जकर कोनो जोड़ा नहि भऽ सकैत अछि। पिछला 11 जून से अटल बिहारी वाजपेयी दिल्ली के एम्स अस्पताल में भर्ती छलाह और लगभग 9 सप्ताह तक वो अस्पताल में रहलनि। एहि 9 सप्ताह के दौरान एम्स के डॉक्टर सब हुनका इलाज में कोनो कोताही नहीं बरतलनि, बल्कि हर ओ प्रयास कयल गेल जाहिसँ कि अटल जी के सुरक्षित राखल जाय और हुनका बचायल जा सके। लेकिन जखन भगवान के बुलावा आबि जाइत अछि तऽ कोनो भी यंत्र और कोनो भी ज्ञान काम नहीं करैत अछि। अटल जी जखन एम्स में अंतिम सांस लेलनि तो ओ डॉक्टरक टोली जे हुनकर इलाज करैत छल ओ सब हुनका सबसे पहिले श्रद्धांजलि देलनि। अटल जी के निधन के बाद हुनकर अंतिम दर्शन करे वाला व्यक्ति सबके एतेक पैघ तांता लागि गेल जे हुनका घर पर असमंजस के स्थिति उत्पन्न भऽ गेल। घर से हुनकर शव यात्रा बीजेपी मुख्यालय तक पहुँचे के छल जे सुबह 9 बजे शुरू होय के छल, लेकिन एतेक भारी तादाद में लोग पहुँच गेला जे ओ यात्रा ओहिठाम विलम्ब भेल। और ओहिके बाद और जखन बीजेपी मुख्यालय में अटल जी के पार्थिव शरीर आम जनता और नेता सबके दर्शन के लेल राखल गेल तखनो स्थिति काफी गंभीर भऽ गेल छल, किएक तऽ एतेक पैघ तादाद में दर्शनार्थी सब हुनका दर्शन करै ला पहुँच गेला जिनका सम्हालि पेनाइ काफी मुश्किल भऽ गेल छल। लेकिन एहि सबके बावजूद समय से लगभग 1-1.5 घंटा विलम्ब से हुनकर अंतिम यात्रा के शुरुआत भेल। एहि अंतिम यात्रा के शुरुआत के दृश्य एगो एहन छल जाहिमे अटल जी के पार्थिव शरीर के पीछा भारत के प्रधानमंत्री, भारत के कई राज्य के मुख्यमंत्री, कई मंत्री और आमजन लाखों के संख्या में चल रहा छला। लाइव हो जाएगा आगे लाइव। है तो हर कोई अंदर झांक अटल जी के अंतिम यात्रा जखन स्मृति स्थल पहुंचल तहन ओहिठाम हुनकर अंतिम संस्कार के प्रक्रिया शुरू भेल। सबसे पहले गार्ड ऑफ ऑनर देल गेल और ओहिके बाद राजकीय सम्मान के साथ हुनकर अंतिम संस्कार कयल गेल। हुनक दत्तक पुत्री नमिता द्वारा हुनका मुखाग्नि कयल गेल। अटल जी के अंतिम यात्रा स्मृति स्थल पहुंचल। एहिठाम अटल जी के सबसे पहले गार्ड ऑफ ऑनर देल गेल और ओहिके बाद हुनकर अंतिम संस्कार के प्रक्रिया शुरू भेल और आखिरकार अटल जी के पुत्री नमिता द्वारा हुनकर मुखाग्नि कयल गेल। देश भर में अटल जी के निधन के बाद श्रद्धांजलि सभा सबके एकटा दौर शुरू भ चुकल अछि। विभिन्न जगह अटल जी के सम्मान में मौन धारण कयल गेल। एकलव्य वर्ल्ड स्कूल में सेहो 2 मिनट के मौन राखल गेल। एक तरफ दिल्ली में अटल जी के अंतिम यात्रा चल रहा छल और एम्हर देश भर में लोग सब अटल जी के चित्र के लऽ कऽ अंतिम यात्रा कऽ रहल छलाह। जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा। भारत माता की जय हो, भारत माता की जय हो। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय हो, भारत माता की जय हो, भारत माता की जय हो। जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा वाजपेयी जी का नाम रहेगा। निधन के बाद एकटा दृश्य एहन सामने आयल जखन राजनीति से जुड़ल लोग हुनका अपन बता रहल छलाह, पत्रकारिता से जुड़ल लोग हुनका अपन बता रहल छलाह, कवि पूरा समुदाय हुनका कवि बता रहल छल। मतलब एकटा एहन स्थिति उत्पन्न भेल अछि अखन जेना कबीर दास के मृत्यु भेल छल और ओहिके बाद एकटा विवाद छिड़ल छल जाहिमे एकटा समुदाय हुनका हिंदू कहि रहल छल तो दोसर समुदाय हुनका मुस्लिम कहि रहल छल। यह किछु स्थिति आइ श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी के लेल सामने आयल जखन हर जनमानस हुनका अपन बता रहल छल। यह हुनकर खासियत छल, यह हुनकर महानता छल जे जय अटल जी के अंतिम संस्कार में लाखों लाख के संख्या में लोग उमड़ पड़ला, वो देखला से ई कदापि नहीं महसूस कयल जा सकै छल जे अटल जी कुंवारा छला, अटल जी के कोनो परिवार नहीं छल, बल्कि आइ के स्थिति देख कऽ ई बात पूरा दम के साथ कहल जा सकैत अछि जे अटल जी के जहिना हृदय विराट छल तहिना हुनकर परिवार विराट छल। आइ लाखों के संख्या में जे लोग हुनका अंतिम संस्कार में शामिल भेला ओ ई साबित कऽ रहल अछि जे जहिना अटल जी देश के लेल अपना आप के न्योछावर कऽ देलनि तहिना देशक जनता हुनका अंतिम सम्मान देलनि। एससीएस न्यूज के एहि अंक में अखन एतबे। एससीएस परिवार के तरफ से श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी के कोटि कोटि नमन करैत अहाँ सबसे विदा चाहब। नमस्कार।